दाइ गे दाइ, अखन हमर घरवला पता नहि कोनहु गेलै। आब हल्का खा लै छी। हम जे थरियामे लऽ कऽ खाइ छी तऽ हमरा पेट नहि भरैत रहैए, तऽ ताहि दुआरे आरामसँ बैठ कऽ एहि डेकचिएमे खाइ छी। हँ, आरामसँ। नैहरामे अहूसँ नमहर नमहर डेकचीमे हम खाइ छलहुँ, तब हमरा पेट भरैए। एतऽ हमर घरवला बाते नहि बुझैत रहै छै। देखियौ देखियौ गई, ई हंडी आनने छलियै भात बनबै लए आ एहिमे जे खा रहल छी। गई, कनिकबो लाज धाक नहि होइ छौ गई? थारी नहि छौ? केना करै छै खाइ तो कला। रे बा, हम तऽ ई मौगीसँ एकदम परेशान भेल छी। गई गई, खा दे ने, खाइत कला लोक एना नहि करै छै। आना खाला प्रेस कर राखि देलहुँ हँ। गई, ओहि जनममे माल जाल छलियै आँय? भैंस छलही, गाय छलही, सुगर छलही, कथी छलही गई? आकि घोड़ा गधा छला सब आँय? खाइतो कला अहाँ चैन नहि रहऽ दै छै। अहाँ हमर घरवला छियै कि कथी छियै? कठबानर छियै की गई? घरे वाला छियो ले कठबानर हमरा बना देने छै। देख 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 देख, बाप रे बा, हे भगवान। गे, कहै छै ने गई, अहीमे जे खाइ छै तऽ बापके कहै छै ने 10टा हंडी दऽ दैतौ बियाहमे। कोना करै छै, हँ। दऽ दैतौ बाप। ऐ, ककरो खाइत नहि देखले छी, ककरो खाइत नहि देखले छी गाय। लोको देखतै की कहतै जे घंटी बुढ़वा के कनिया हंडिए मे खाइ छै। सुन। रुक, गला बैठ। हमरा खा दे रे। केना करै छै? हटो। पता नहि ओहि जनममे जानवर छलै कि की छलै। हँ, सुन सुन। रुकू ने, हमरा अखन हमरा नहि सुनू सुनू करू। हमरा भूख लगै छै तऽ अपना हम बापो के बात नहि सुनै छी। अहाँ तऽ हमर सैं छी, अहाँके बात हम नहि सुनू। हमरा पहिले खाना खाए दिअ। एक भोर से सब काम काज करैत करैत तब फेर भानस केलहुँ हन, तब अखन खाइ लए एलहुँ। खो ना जते खाए के छौ, 4 किलो 5 यौ, किलो हमरा चाउर के खाय- भात दालि धोइ ले, लेकिन बाप रे बाप। खाय लए परसल ले जाउ ने, खाय लए यौ। गई सुन, हमर बदनामी हैत एना। लोक अगर कोइ देख लेलकौ की कहतै? कुछो की नहि। कहतै से बात। के कोइ कहतै केकरा? हम की करै छियै यौ? कोइ खाइ छै तऽ हम देखै लए जाइ छियै। करैत रहतौ। हुर हुर, जते हुरबाक छौ। पैर पैर केना पसारने, पैर पैर केना पसारने अछि। केना करै छै खाइ को कला लगै छै। बकरै के छियै यौ? के बकरि देलियै? एही ठाम खायके आदत छौ आ कि नैहरेसँ आदत लागल? नैहरे से हम केनिया गो से खाइ छियै। ई तऽ एतनी छोटका देखची छै। अहाँ कहलहुँ ने बड़का हंडी लऽ कऽ आबै लए, एहिमे हमरा अच्छा, पेट नहि खाय भरल। लए तू हंडी कहने छलियै ने? हँ हँ। हे देख, हे देख, हे देख, देख देख देख, तंग तवा हुड़ ले। हे, एहिमे निकालला के सुना गई, निकालला किया? काल्हि से भानस बनैया, ओहिमे के दालि धऽ दियै, तरकारी हुड़ लिया सब हुड़ लिया। बाप रे बा, ई आदत अगर एकर एहिना लागल रहतै तऽ हमर गाम छै, एक रत्ती फुसरीके भोकन्नर होइत देर नहि लगतै। पूरा गाममे सौंसे लोक कहऽ लगतै कि घंटी काकाके नवकी कनिया जे छै, हँ, सुनर की चिकन की से हरिएमे खाइ छै। जो भाइ, बदनामिए करऽके छौ तऽ हम की करबो? देखै छियै टोला पर जाकऽ कते दिन अरे भेला भौजी। भऽ गेलै। की बाप भेल यौ? रे बाप। यौ, बड़की चाची कहने छलखिन आबै लए, समाज भेजने ए छलखिन, तऽ हम ओतै की जाइ गोली छी। मारै छी कोनो? देखियौ केना चलिए बोलै जायब। छियै, गोली मारबै यौ? अहाँ डकैत छियै की? नहि, एगो बात हैं? कहली की की? क्या जगह हम घूम के एलियन, बुझलियै? हाँ, की कोई भेलै बेर से? मौका पर काम नहि चला रहल है। बेर अहाँके तऽ मौका पर बुझले है कि काम? हमर साली के लग गेलै हन। कथी लागि गेलै साली के? अरे देखा सुनी भऽ गेलै हन, शादी होय वाला है, बुझलियै? आइयो तऽ शादी होय वला तऽ मने मने हुनकर शादी करै छियै साली के। हाँ। आ बहिनो ने कुमार अछि तऽ हुनको बियाह नहि ठीक करबै? तऽ हमर बहिन कुमार है तऽ ओकरा करबे करबै ने, अखन ओकरा नहि करै छियै, बुझलियै? किया? सोचलियै पहिले साली के कऽ दै छियै आ तकर बाद हम अपना बहिनो के करबै। से ओहिमे ने कनि नौ तू जे पुरबै, कुछ पैसा हम अपना तरफ से आर दैयो रहल छियै। अच्छा। बड़का जीजाजी भेलियै ने। हाँ। तऽ अभी दिक्कतदारी चले, पैसा है नहि, बुझलियै? तऽ 40-50 हजार रुपैआ जरूरी है, तऽ ओ बुझियौ एक तरह से अहाँ से कर्जा मांगे छी सूद पर। और आगा बोलू ने, और की कह चाहै छी? और की, इएह मदद एगो कर चीज दिअ। सुनू, पहिले दिमाग तिमाग सठिया गेलै अहाँके कि पगला गेली हन? आइयो बहिन के शादी अहाँ नहि करबै? बहिन जे अहाँके जवान अछि, 10 लोग के नजर में जब बेटी जवान होइ छै तऽ समाज में आबि जाइ छै जे फल्लाँ के बेटी शादी करे वाला। काल्हिखिन चर्चा चलैत रहै जे कलुआ के बहिन बियाह करे वाला छै। साइर के बियाह ठीक कऽ देलियै, नोत पूरे में 50,000 रुपैआ लगतै, से कर्जा लऽ जेबै, आ बहिन के अहाँके बाबुओ नहि हैत आ बाप बराबर तऽ अहीं छियै ने यौ? शरम नहि अबैया एको रत्ती? अहाँ तऽ आर हमरा एहन पगलेबे करब। लोक हम कहाँ समाज कहै छियै कि हम में छै। बहिन के बियाह नहि करबै? की पता? ओ अखन पढ़िए रहल है, बुझलियै? हाँ। आ हमर साली ज्यादा जवान है हमरा बहिन से ज्यादा, बुझलियै? अच्छा। तऽ ओकरा केनाइ जरूरी है। ज्यादा जवान छै, ओकरा केनाइ जरूरी। 50,000 रुपैआ जे कर्जा करबै आ 50,000 रुपैआ जे बहिन लए रखबै तऽ की काम देत, से पहिले कहू ने। अरे ओहि समय आँय? तऽ हम कमेबै, तें ने अखन नहि कऽ रहल छियै। जब हम अपना पैर पर खड़ा भऽ जेबै पैर तब पर ओकरा खड़ा से भऽ जेबै। हमरा पास पैसा तैसा नहि है, बुझलियै? जे अपना बहिन के बियाह करितहुँ ए तऽ घुमा फिरा के कहू ने कि नहि दै के मन है। 1 लाख झूठे के रुपैआ एक मांगतौ लाख से डेढ़ लऽ लाख कऽ करै देतौ। छी। हमसब ओहन मदद करै छियै समाज लोक के, हाँ। बुझलियै? अहाँ जकाँ नहि जे साइरक बियाह करबै बहिन के बियाहे नहि। बहिन के बियाह होबे करतै, कहलकै जे नहि देखा तऽ होबे नहि दिअ, करतै। बुझलियै? नहि। लोक सुनत तऽ की कहत? हो काका, तोरे खोजै छलियै। हमरा? हाँ, कहलियै बहूके जे बेमारी भऽ गेल हन तसलामे हंडीमे कड़ाहमे खाइके से आदत नीक लगै है? आँय, नीक लगै है? एक दिन तोरा अङ्गना गेल छलै हमर कनिया, बुझलह? देखलका तोरा बहूके जे खाइत, आब हमरो कनिया जिद करै है जे हमहूँ हरियेमे खायब, हमहूँ कठौतियेमे खायब। है। अब बता हम की करिए? तोहर कनिया गेल छलो हमरा अंगना? हाँ। की देखलकै रे? देखलका तोरा बहू के तसला में खाइ, जाहिमे भात करै छ ताहिमे कराह वाला। हमर कनिया कहलकै तसला में खाइ छै। हे बैस तो कनिक वो अपना अथी नहि होइ हे, छौ। हमरा नहि कि है। तोरा नहि अथी होइ है? आँय? हमरा घर में कोनो थारी नहि रह, हमरा घर में बाटी नहि। ओ। है, हे हमरा एहिठाम जे कोनो पर पाहुन पर पहुँचै छै तऽ एक तरफ से सजायल रहै छै तरकारी तरुआ बात के तू सब। झापे के कोशिश नहीं कर। झापै नहि पूरा छियै। गांव के लोग के पता है कि तोहर बहू कठौता में खाई है, बुझल है? उ झापे के कोशिश नहीं कर। बाप रे बाप, जनाब जा कते बड़का भरखम्मी है गिरथाइन के सियान के। हमरा केना एकटा बुझै चीज छै? नहि नहि, हमरा एकटा चीज बता, हमरा घर से कोनो दुश्मनी छौ बौआ तोरा? दुश्मनी नहीं है, लेकिन ई जे एक तऽ ओहिना गौआ सब जे छै बुढ़ारी में जे बियाह केलिए तऽ करेज फटै छै, करेज सब लोग के कैला करेज फटते? बियाह केला तऽ तू ना रखने छह। हमरा सन कनिया एहि पर पट्टा में कोनो सार्क हेतै? आँय, देखऽ में सुनऽ में गुण में, आँय? ओहन गुण वाली नहीं चाही जहरिया कठौती में खेते अक्सन कोना भाग नहीं भक। अही केहन छौ? दुआरे कहै केना छै। तोहर जिंदगी कटै है से नहि जान हो। अही दुआरे लोग कहै छै जे जर जनानी या ककरो अंगना में नहीं आबऽ दी, दरवाजे पर लऽ जाकऽ बात करी। आँय? अंगना में केकरा के नहीं जाए है, लेकिन जकर चाल देखे छिच्छा देखे त लोग के शौख लग जाए ने, से छिच्छा कहै रहै छै। ई छिच्छा सुधार ला, बुझला ने? बहुत खराबी मौगी के करता। मौगी के एतबे लए पठबै छी सबके अंगना अंगना, ओकरा घर में कते नून पड़ै छै, कते तेल पड़ै छै, कते खाइ छै, कथी में खाइ छै। केहन पता हक ना छा, हाँ। केहन छा हो? खाइ छै दोसर तो- मरदा है, बारे खाइ छै तो तोरे मौगी, तोरे मौगी खाइ छै तो। खाइ है जाना। काकी, ये काकी। की? ये ई की करै छथिन? आँय? खाइ छी कनिया। बूढ़ भऽ गेलै, नाक लागले छै हिनका। हँ गे गे, तऽ हमरा रिश्ता में साउस लगै छै ने, तकरा तऽ की कहितियै? की भेल कनिया, की लाज भेल? नहि होइ छनि कहिनो हिनका? हम तऽ दही मांगैली ने हिनका से जोरन। दही? आ ई की करै छथिन ई? खाना खाइ छी कनिया, की करी? एक भोर से सब चीज केली हम, अखन या खाइ लेली हम। हे भगवान, हे भगवान, अखनो छोड़ देत ना। हे औरत के न अहुना नहा धो के छोट बर्तन में खाए के चाही। ये कनिया रुकू, जे बात कहै छै ने सब सुनै छी। है, देहो पर पड़ैया ओना राक्षस जकाँ करथिन, कहै छै कि हे, मौगी एना के के बोल छै? खाइत कला लोक राक्षस होइ छै? केना राक्षस बाजै? जकाँ तऽ खाइ छै, थारी बाटी नहि छै हिनका घर में। कनिया, हमरा थारी में नहि पेट भरैया, आई तसली में डेकची में पेट भर जाइ छै। ओ गलती से भगवान हिनका ना मनुख में जन्म दे देलखिन, हिन ना राक्षसे रहत। हाँ, बक, लाज नहीं होइ छै, केना खाइ छी उल्टी जकाँ मोन हमरा होइए खाइ छी। दही नहि छै, अहाँ जाउ रहै से खा गेलियै भोरेमे दऽ देलियै अहाँके ससुरके। सुनत ने अखन हम देखलियै ने तऽ ककरो नहि कहबै, ई आदत छोड़ देत। थारी में लोग नीक जकाँ भात दाल सब्जी तरकारी भुजिया धऽ के तब प्रेम से हे जाउ, खाइ छै। हमरा अहाँ पढ़बै लए एलहुँ हन, हमरा जे छै से ओहि थारीमे के जे छै से खाइ छियै। हम कोनो बच्चा छियै? हमरा छठियार भेलै हन की? हैं, थारीमे लऽ कऽ अहाँ लेल ज्यादा से जाउ जाउ नहि अहाँ तऽ खाउ। छठियार नहि भेलै ने हिनकर जे ए, थारी में ज्यादा खाइ जे छै छी। से अथी करै लए एलहुँ हन, जाउ। घर में भोज भेलै ने जे ई तसली में बैस के भोज खाइ भेलै ने, छथिन। खाइ छै तऽ ठीके कहै छै जे एहि गाँवके बड़ मौगी मनसाके केना जरै छै, दोसरके खेनाइ नीक नहि लगै छै। अहाँके जाइ छी कि अङ्गनामे खाइ लए कि मांगे लए गेलहुँ हन कहियो जे इएह तरकारी दऽ कहै छै दिअ? बूढ़ पुरान की दूगो रुपैआ ककरो धरा दियौ ठकि के, लेकिन बुद्धि नहि दियौ। केहन छथि जात। केहन मुँह के मुँह छै, चलि तऽ मुँह उठा कऽ। के छ घंटी काका? आहो की तोरा घर में तो एक बोरा चाउर हमरा लोग दू चारि दिन में सड़ जात होता। ए राक्षस छियै रौ। आँय ए, तू नहीं राक्षस छ, काकी राक्षस ह, बुझल हक? सुनै में आयल हन कि जखन तखन खाली खाइते रह, ओहो की बट्टा में अरिया में जाहिमे भात बनबे तई में, ओहि खाय वाला चीज है? उएह ला खरीद देलक हन उ खाय ला। देखने छली तू जाकऽ? नहि नहि, तू देखली कहियो? हम तऽ नहि देखलियै हन, जहिया देखबह तहिया तऽ हम उहे कहबह कि हैया देखक देखक। तू नहि रह घर पर से? गाँव में सबके पता है कि अथी में खाय है, कथी ओकरा कहे जाहिमे भात बनबे है तसला। हमरा ई एकटा बात कह, सार गौआ सबके जते छै एतबे काज रहि गेलैए, ककर मौगी ककर बेटी ककर भौजाइ की खाइ छै कोना खाइ छै से गाँव में इएह सब पता चलता है। गाँव में गाड़ी के ला दै छौ? आ, गारि नहि देबै? आँय? गारि कथी लए ऐ, देबहक? झूठ आँय? फूस हमरा हमरा परिवार के कोई हमरा झूठ फूस नहि कहे है, बुझलहक? खाइत होता तैं कहे है। खाइत है तऽ तैं कहैया। है हमरा घर में कथी के कमी रह, कथी के कमी? हम कहाँ कहै छियै सठि गेल हन अन्न सठि पानि। गेलैया। लेकिन ई चालि चलन सुधार, सुधार। बुझलहक? आ कहीं एहन नहि होय कि सबके आदत पड़ि जाय अच्छा उएह में बुझि खाय के। गेलियौ, आ साल मंगला तोरा कहने हेतौ। ऐं, हे, झूठे अहिना- लकड़ा गाड़ी नहि दह। अहिना हमरा मंगला भेटबो नहि कयल हन कए अहिना दिन से। मंगला जे छै से हमरा एक दिन कहने छै, तो सब बुद्धि के ले छै सिका बुद्धि राव। आँय, कथी सिका सिका बुद्धि? बुद्धि? साल पंचायत बैठा देबो, पंचायत ओ, बैठा देबो, हमरा बुझली उल्टे ना? हमरा पर पंचायत बैठबा रे? पंचायत तऽ तोरा पर बैठाबे के तोरा चाही, पर भेला कि नहि? बैठेबो। सुधार एक नहि होइए। बोरा चाउर सधि जाइ छै हिनका बाप के घर से आनै छै। ए, हमरा बाप के एक घर से बोरा। ज्ञान बा? है, हैं? तोर तोर बाप दऽ जाइ छौ, है? तोरे बाप दऽ ज्यादा खूब खा ना, के कहे खेबै नहि खाय नहि, ला? खेबै नहि। खा गे ना। है? लेकिन ई सब आ ठीक नहि यदि करै छै। आ सुन, यदि हमर मौगी खाइते छै, हाँ। हाँ, तऽ तोरा किया पछुआर फटै छौ रे? हमरा किया किया पछुआर फटत? फटै लेकिन छौ? खराब लगे ना हो। खराब राक्षस लगैया। से जो में खेते, इसमें नादी बना दे हिनका बड़का घरमे झकेला जाइ छै। नादी में केवल सुन ले सानी बाबू, लगा दिया सुन ले। कुट्टी जकाँ। हम बड़ नीक लोक छियै तऽ बड़ खराब। तऽ हमहूँ बड़ खराब छियै, बुझलक कि नहि? देखऽ मे लगैया से हरिया सन के मुँह देखऽ मे लगै छै। हरिया हाँ, सन के कते खूबसूरत छियै, कते खूबसूरत। जाइ छियै टोला पर। रे चुगली चाची, की भेल यौ? एकटा बात अहाँके कहै के है। कोन बात कहू ने जल्दी सिन, कनी काम कहली छै। की ये बुढ़वा के बहू नहीं है? कोन बुढ़वा के बहू? अरे घंटी बुढ़वा के। अच्छा। से कहनु अरिया में कठौती में तसला में ई सब में भात लऽ लऽ के खाइ है, से हमर कनिया जे देख लेलकै, आब हमरो जिद केन है। अच्छा। कहै कि हमहूँ कठौतिये में खायब, हम थारी बर्तन में नहीं खायब। जा तऽ लोग थारी में खाइ छै कि नहि, कि लोग कठौती में, उबरिया कठौती में खाइ कठौती है? में खाइ है, बड़का तसला लऽ ले जाहिमे भात बनबै छी, ओहिमे हाँ। खाइत रहै। कहियो देखलियै बड़का कठौ अरिया जे होइए हाँ। जाहिमे रोटी बनबै छी ओहिमे खाइ है। मने बुझलियौ अरिया तऽ? में? हाँ। अयौ तऽ ई बुढ़िया पगला तगला नहि गेलै हम हन? की जाने गेलियै बुढ़वा की, बुढ़वा के कहलियै तऽ की कहिए, हमर बहू नहि खाइ, हमर बहू नहि खाइ, गाले माले जीते, हमरा से झगड़ा करे। जा तऽ एहि लऽ कैला झगड़ा करतै? खेतै लोक तऽ कहतै नहि कि ओ झाँपै छथिन, से कहू पहिले, उहे झपने ना। से होय वाला छै? आइ बीमारी पटा रहल है। आइ हमर कनिया सिखलखिन, काल्हि अहाँ सिखबै, काल्हि अहाँके पुतहु सिखत, बेटी सिखत। जा मुँह खायब कठौती में तऽ की कहतै लोक? गाँव घर में देखियौ, खराब चीज होइ छै तऽ तुरते लोक ओकर प्रचार कऽ दै छै, उहे ना। नीक चीज होइ छै से कोई न प्रचार करै छै। तऽ ई बुढ़वा के 10 गोरा बीच जाकऽ कहतै कि नहि जे एहन काम किया करै है ई बुढ़िया, से हम कहू ने कहली तऽ पहिले। हमरा से लड़े आँय? लागल, लड़ऽ कहै कि लागल। नहि हमर बहू एना नहि करे, हमर बहू एना नहि करे। जे थरिया बर्तन के कमी भऽ गेल हमरा घर में से कहै झपने से होय वाला छै से पहिले के कतबो झापतै ना आइये। आइ सूरज भगवान उगलखिन आ झापि देबै तऽ झपने भऽ जायत कि उ देखारे हेथिन से नया कहू कनिया पहिले मनिया रहिते तऽ एगो चलबो करिते आ ई बूढ़ पुरान भऽ के एते अकल बुद्धि भऽ के तब खाइ ओहन बर्तन सबमे देखो यौ, लाज शरम नहि होई लाज शरम सुनू हमरा होइया कि जे बुढ़िया के दिमाग दिमाग घसकि गेलै हन, हमरो बुझाय बुझलियै? पगला गेलै बूढ़ जे भऽ जाय तऽ हाँ। सठिया जाइ लोक ने बच्चा ताहि वाला दिमाग चलते भऽ जाय बुझाय ओकरा डॉक्टर बैस से देखाबो जे केना के दिमाग नीक हेतै ओकरा जे मन फुरैत हेतै से अपन करैत हेतै थारी नहि देखैत हेतै अरिये हंडी बाटी ओहिमे अपन खाइ छै से पहिले कहू तऽ भेटत ताहि ने तऽ चलते। बुढ़बा के कहबै कनि अहाँके कहि दै छी हम हम कहै तऽ लए। कहबे करबै बुढ़बा के केना नहि हाँ। कहबै एहिसँ तऽ संस्कारहीन होइ छै गाँव घर के कि नहि ओहे ने बदनामी होइ है ने। आइ अहाँके कनिया कहै ला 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 ला। ए कालू बौआ छी हाँ भौजी की की हाल समाचार बड़ नीक बड़ नीक हाँ ये गाँव सबमे की की देखऽ के भेटै छै ककरा की भेलै हैं घंटी बुढ़बा ओतऽ गेल छलियै या कनि दही ला बुझली हँ ओकरा मौगीके बुढ़ियाके देखै छियै डेकचीमे तसलामे भात दाल एते धैनी आ एना एना खाइ अब बात देखियौ सुन इएह बात हम घंटी बुढ़वा के कहलिए हन तऽ पतियेबे नहि हमर बहू खायत ए अहाँके आबे- पहिने से बुझल है कोई कोई कहने छलै तऽ हमरा विश्वास रहै हम आँखि से देखतियै तब ने अबे अहाँ कहाँ दून देख के लिए हाँ आब दही बताउ। जोरन लाबऽ गेल छलियै बौआ हाँ। जोरन की लिउ हम तऽ देख के हम तऽ हमरा तऽ अचंभा लागि गेल एते हम दूर दूर एलियै या कहलियै काकी औरत जात घर के लक्ष्मी होइ छै होइ छै कि नहि हाँ। ओकरा तऽ नहा धो के कहै छी चूल्हा चौका छुअ के चाही थारी बर्तन में एक बेर नीक जगह खाय के चाही परस के ए हमरा नैहरा में सब अहिना खाइ छै से कहै छलियै अब बताउ मतलब अरिया डोल बट्टुक ई सब खाय वाला आ चीज ये बौआ ई बुढ़वा दोसर दोसर के पंचायती में बैसै छै तऽ अपन पगड़ी एकर डोलै छै आँय? ए आब कोई अपना- भेलुओ देते पूरा गांव में पता चल गेलै हन बुझलियै सब जाइने गेली ना तब की आ हम कहलियै हम ककरो नहि कहबै आ आ देखियौ। देखियौ भर गाँव ढिढोरा पिटाइए गेल अहाँ नहि कहबै तैयो बात छुपल रहे हमरा पहिलू से पता चल अबे अहाँ कहबो के लिए अहाँ अपना घर के मौगी मेहर के सैत के रखब नहि तऽ ए। उ तसली में खाइ छै अरिया में खाइ छै आ कहीं एहन कि नदिये में खाए लागे कोन सब बात हम गांव में घर में बजै छियै लेकिन ई बात नहि बजै छियै कहीं ई बजलियै कहीं ओहो खाए लगे वएह ने कनि देर आरो हम टिकती ओतऽ तऽ हमरा बुझाइए कि हमरो मन हुए लागतै ओहिना खाइके वएह देखियौ होइ छै देखा देखी से नीक चीज नहि देखा सीखै से छै देखी से लोक की नहि होइ है देखा देखी से नीक चीज नहि सीखत लेकिन बेजाय चीज पहिने सीख ले जाहिमे डोल में सुनै छियै डोल में पानि भरे है लोग ना हम आ- देखलियै अरिया में पानि धरने छलैया हाँ। आ डेकची में भात धरने आब बताउ। छलैया खाइ छै राख छलै मन आब घंटिया मिलक ना हमरा तब ओकरा देखाबै छियै एहनो जुलुम होइ छै अढ़ियामे लोक खाइ काका हिनके खोजै छलियै बुझलखिन ई हमरा भेटे गेलखिन एहिठिन हमरा हँ हिनका हमरा से कोन काज छ देखियौ काज रहै छै तहने ने लोकके लोक खोजै छै से पहिले कहौथ कतऽ रुपैआ बिना- पैसा चाही नहि रुपैआ पैसा नहि चाही हमरा भगवान कोनो अपना कमी देने है जे हिनकासँ रुपैआ पैसा लेबै से पहिले कहौ सएह तऽ भगवान तऽ तोरा आँय? कोनो चीज के कमी नहि देने छ वएह ने से कहौथ तऽ कह कह की काज छ काज ई अछि हँ। जे देखथुन काकी जे छनि आ ई जे हण्डीमे बैस कऽ खाइ छनि अढ़ियामे बैस कऽ खाइ छनि से ई नीक काम भेलै बुढ़ियाके मोन खराब भऽ गेलै हन हँ। तऽ डॉक्टरसँ देखा देथुन ने से कहत पहिले दिमाग तिमाग ढीला भऽ गेल हेतै पगला तगला गेल हेतै ताहि दुआरे खाइत हेथिन आ ई भरि गाम प्रचार जे होइ छनि से नीक लागै छनि मंगलाके घरवाली कहै छै जे हमहूँ खायब हँ, ओहो हँ। खाय लए करिकबाके घरवाली कहै छै हमहूँ खायब तऽ ई नीक लगै छनि से कहत पहिले तोरो मन होइ छ खाके जब उ खेतै तऽ देखथुन नीक चीज के सेहनता नहि हाँ, तऽ होइ छै खा ना। आ खराब चीज हाँ, के हंडी सेहनता मंगा सबके घर में होइ छै। हंडी नहीं छ हंडी हमरा तऽ हम लगबिया किया खायब नहीं हम सुन थारी में खाइ छी सुन ना हमरा लगबिया हमरा लग हंडी हमरा तंडी के लगबिया कमी तऽ- नहीं छै ए। देब ओही में बनैया ओही में सबटा लऽ कऽ खैया हिनका लग जेबै से हमरा अपना भगवान कमी देने है हाँ तऽ नहि? कमी देने तऽ अपने कमी देने खा तऽ ना अपने ओहिमे खा ने देखो हमरो दियादनी सुन कहै ना छलै हमहूँ खायब हंडी यदि में। ककरो देखी हाँ आ कि कोनो चीज में खाइ छै या कोनो चीज हाँ हाँ। तऽ चुपे चापे घर में ककरो से पूछऽ के कहऽ के जरूरत थोड़े छै अच्छा अपने हंडी में बनाब ओही हंडी में खा ल बचत तऽ घरवाला के दिहक बेटा के दिहक बेटी के दिहक हिनको दिमाग घसकि गेल छनि बुढ़वा बुझलखिन दिमाग ना? हमर नहि। पंचैतिया करत हाँ, करत घसकि गेल दिमाग छनि हमर दिमाग। नहि घसकल छै। दस लोक बीच में जाइ छनि तो सब मुँह जते मारै छह लए। तकर सबके दिमाग अच्छा। घसकि गेल छै बुढ़वा कहाँ के एक अहाँके पानि मे कनिया डूबि कऽ मरि हंडी मे जतियै। खाइया एहिसँ नीक अहाँके कनिया एना सुतैया एना अहाँके सुतैया, कनिया एना ओना अथी करैया करै छथि कहथुन जे ओकरा संस्कारहीन जे करै छनि से पूरा गाँव के जे संस्कारहीन बीमारी जे पठा करै देलकनि छै। प्रचार करै छनि से नहि हे। करै ला बुझलखिन ई चुगली वाला काज नहि करबह हम नहि चुगली छी चुगला तऽ ई छथि आँय? एकर बहू जे अरिया मे खाइ छनि आ हंडी मे खाइ छनि से बड नीक तोहर बाप के आँय? कमाई के हमरा तोहर बाप के कमाई किया खेतन आँय? हमरा बाप तोहर के ससुर के कमाई कमाई खेतन, आँय? आँय? हमरा तोहर ससुर तोहर सास के कमाई किया खेतन कोन सुपात के खेतन हमरे ससुर बियाह कने है, छन त बियाह कने हमर छन। कनिया हमरा ससुर के हमर हमरे कनिया घरे जाके डोले में हमर खेतै। साउस हेतन अब तऽ खा है, देबै एक तऽ हम, हमर बुझलियै? कनिया खाइया हमर नहि कनिया हमर कनिया नहि खाइया खाइया अब नहि कहबै की खाइया, जहाँ कहबै। अंगना में कोनो मौगी आबू ने तऽ डोले में खायल कर डोले में हाँ। खायल कर बाटी में हिनका देह पर भात दाल राख देतन आ ऊपर से सबटा फुला के कऽ ठूस एकैटा कऽ देतन, बात। बड़ नीक लगतन कनिया हल्दी लाज में शरम खाइया। हेबे नहि करैया विचार आबो करत बेटा के कनिएक। तऽ बियाह केलक बेसा बेटा के खीर बियाह खुएलथि, केलक बेटा छह के ते बियाह सुनर केलक। है हमरा के? कनिया सन पुतहु छा छह छात सुनर सनके छै झलकै छै दस थुकि कोस देता, अलगे थुकि से देता। थुकि देता निर्लज चालू कहाँ रहै छै रे भेटो मुलाकात नहि कहाँ करै। गाँवे घर में रह छै कतऽ रहबै बुझही कहलियै एकटा बात पता हो की भेला अरे घंटी के बहू नहीं हो बुढ़िया कह ना तोरो मन में कुछ हो हमर मन में के जे भेटे से घंटिए बुढ़वा के बारे में कहे हो रे तऽ की कहिए गाँव में बीमारी जे फैला रहल तऽ ओकरा ओकर बात नहीं कहिए तऽ केकर बात कहिए आँय से तऽ सही कहै छ बुझल हक आ घंटी बुढ़वा भेटलै हमरा हाँ। तऽ कहलियै कि का की सुनै छियै अरहे डोल में खाए ह हम्म। तऽ कहे के कहलको हम्म। के कहलको कुछो में खाए हम्म। बताब ओ गाले माले जीतत रहै है हाँ। हमर कनिया गेल रहै तऽ देखलकै बुढ़िया के हाँ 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 एकदम राक्षस नाहित खाय तऽ कहलकै ये माँ एना किया करै छी आब ओहि दुआरे हमर कनियो सीख लेलकै बेल ओ कहै जे हमहूँ खायब बड़का तसला में बड़का अरिया में हमहूँ इएह खायब डर है कि कहीं आँय? हमरो कनिया नहीं सीख जाए ओहि दुआरे घर में चर्चो नहीं करै छियै रास्ता पेरा तऽ ककरो लग कहियो दै छै ई बात हम्म। ओहि घर में नहीं कहै छियै बुझला बुझी तऽ ई सब आदत बुढ़ारी में ठीक लगै है साफे नहीं आँय? ठीक है लोग कनिया मनिया रहे धिया पुता रहे तऽ बुद्धि नहीं रहे दिमाग थाली नहीं में रहे। प्लेट में खेबो आँय? करे अरिया में कहीं खेल के हन अरिया डोल में कहीं दालि पील के हन तसला में बड़का तसला नहीं हो कठौता हाँ। जे कही हो कथी कहे से में खाई है बतावा आँय? जा भने ई कहि देला बाप रे बाप जकरा मुँह नहि कान जकरा घरमे अपना 72 टा छेद आँय से हमरा घरवाली के कहत आ कहत केना नहि जे बात सच छै से तऽ कहबे करतै ए कतऽ छियै की भेल की कहै छियै लाल मुँह दे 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 जखन आबै छै तखन हमरा खाइत कला दे कहाँ किया करै तोरा छियै? कारण बुझै छी जे इज्जत हम एते दिनमे बनेने छलहुँ हँ सभटा इज्जत हमर मिट गेल की भेल? आँय? चाहे ओ मंगला होय करिया होय हँ या जे मौगी मर्दबा होय पूरा गाममे एतबा बात फैल गेल छै आ कि ओकर ई सोना के लेल कोनो बात तैयारे नहि छै बोलू ना बोलू आँय? खो- खोल खोल तू छोड़बा के नहीं छोड़बा तू एबे राख ई हंडी बटुक में खाना नहीं छोड़बा नहीं छोड़बा खेबे हमरा करबे आदत ये हम एही में खायब तो हम जे मरि जेबौ तऽ राड़ भऽ जइहे सुन सुन ना सुन हम मरि चूँकि हमरा देखी तोरा कोनो चीज खाय पियमे हम दिक्कत नहि देने छी देने छियौ नहि। जे कहै छै से माछ कहै छै माछ कहै छै कपड़ा लत्ता गहना जेवर जे कहै छै रुपैआ पैसा सब दै छियौ इज्जत बना कऽ रख जब हमरा इज्जते नहि रहत तोरा कारण आँय इज्जते नहि रहत तऽ हम जीका की करब हम जाइ छियौ मरि जेबौ बुझलही तऽ भऽ विधवा भऽ जाय ई नुआ सब कते उज्जर पहिन लिहे आ उजरे रंगके जे छै से बाटी अथी हंडी रहतै तऽ बैस कऽ खूब हुरिया खो खो सुनू पैर पकड़ छी यहाँ नहि मोरू ई की कहि रहल छी जहन अहीं नहि रहबै तऽ हम जी कऽ की करबै जे हमरा लग मुँह नहि उठबै छल आँय जे छौड़ाके हम कोरामे खेलेने छी से एखन हमरा गारि पढ़ैया हमरा 10 टा अपराध दैया ठीक छै एहन सुन, अहाँके तकलीफ सुन यऽ। सुन हम बुझै छियै कि तोरा धिया पुतासँ आदत छौ हाँ। तोरा माय बाप ई चीजके नहि छोड़ेलको आँय? ना। वएह आदत लागल छौ ने हाँ। ई चीज तऽ माय बापके करऽके चाही जदि तोरा खायके हेतौ कहियो एक बेर कऽ हाँ धीरे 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 कोशिश करबी ने तऽ छूटि जेतौ तकरा बाद जते आदमी हमरा कहने अछि ने हाँ ओकरा सामनेमे जे थारीमे खेबही तऽ हमर बात सत भऽ ठीक जेतै। छै, अहाँ अहाँ हमरा जेना ही कहबै तेना ही, लेकिन हम मोरू नहि। आ एहिके बाद जाहिमे नहि ने कहबै खेबही? नहि, जाहिमे कहबै खाय लए तहीमे हम खायब, लेकिन आदत तऽ नहि यऽ, लेकिन धीरे धीरे हम सुधारैके कोशिश हाँ, करब। हम हमर शपथ खोता। अहाँके शपथ खाइ छी। नहि ने खेबही? नहि, आब डेकचीमे नहि खेबै। थारी में खेबी ना? हाँ, थारी तू में जते खेबै। बड़का थारी कहबी तते बड़का आनि ले ले जो। ठीक छै।